प्रणाम मिथिला, हम कार्तिक अहाँ सबके स्वागत करैत छी फेरसँ अपन नया छोट छोट मिनी ब्लॉगमे। आइ छलै हमर 30 डे कंसिस्टेंसीके 11वां दिन और सुतले छलहुँ कि फोन आयल जे मंडप बनबऽके छै, तऽ हम चलि गेलहुँ चाचा साथे मंडप बनबऽके लेल। फेर घर एलहुँ तऽ एकदम पेंटर सब अपन काज कऽ रहल छलै, मड़बा रङ्गि रहल अछि और इहो दोसर पेंटर अछि हमर सबके घरके दोसर पेंटर। दुनू पेंटर अपन काज कऽ रहल छलै। फेर हमसब खेलहुँ अहाँके दुपहरियाके खाना, सब गोटा बैसल छी एखन, खाके मजा आबि गेलै। फेर निकललहुँ मार्केट और से गाड़ी भऽ गेल पंचर। एक क्रिकेट खेलला बाद कनी कालके बैठक, फेर घर एलहुँ तऽ हमरा सबके भेटल नाश्ता। नाश्तामे अहाँके लिट्टी आओर किछु मिक्सचर खेलहुँ और फेर गोलूके कऽ देलियै कनि परेशान और फेर निकलि गेलहुँ हमसब गोटा भोज खाइके लेल। एखन गाँवमे सब गोटा छै तऽ भोजमे एखन अलगे भीड़ छै, देख सकै छी अहाँ सब। मजा आबि गेल ओजुका भोज खेला बाद। हम चलि गेलहुँ अहाँके पारस लाबऽके लेल। पारसोमे कनि भीड़ छलै, हमसब लेलहुँ पारस, फेर आबि गेलहुँ घर। शिवगामी देवी आओर देवसेनामे भऽ गेलै झगड़ा, दुनूमे कनि झगड़ा लगा देलियै आओर देवसेना एखन हँसि रहल अछि। फेर हमसब निकलि गेलहुँ, कनि काल स्टैम्प देखलहुँ। आइके लेल छलै एतबी, मिलै छै अगिला ब्लॉगमे।